नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। आइ 4 मई छै और आजुक दिनक प्रतीक्षा बहुत बेसब्रीसँ सब कऽ रहल छल। 5-5 टा स्टेटमे चुनाव छलै, पुडुचेरी, तमिलनाडु, केरलम, असम और पश्चिम बंगाल। ताहिमे सबसँ बेसी हॉट स्टेटमे पश्चिम बंगाल छल, जतऽ चर्चा जे चर्चाके केन्द्रमे छल, कियाकि मोदीके झालमुरी एक तरफ और ममता दीदीके माँ माटी मानुष एक तरफ, जतऽ टीएमसी के एकटा नेता, घाघ नेता ठोकि कऽ कहि रहल छलथि जे एहि बेर रसगुल्ला खुआ कऽ मोदीजीके यमुना पार करेथिन, और दोसर तरफ चाणक्य अपन दावेदारी पेश कऽ रहल छलथि जे साम दाम दंड भेद लगा कऽ चाहे जेना हेतै पश्चिम बंगाल पर राज करबे टा करता। लेकिन और वह शुरुआती रुझान बता रहल अछि जे तमाम एजेंसी के जे दावा छलै जे भारतीय जनता पार्टी पश्चिम बंगाल में अपन सरकार बनाबऽ जा रहल अछि, वएह शुरुआती रुझान हमरा सबके देखना जा रहल अछि जे पश्चिम बंगाल में भारतीय जनता पार्टी के सरकार बनि रहल अछि। आब भऽ सकै छै जे एहिमे किछु फेरबदल होय, लेकिन शुरुआती रुझान इएह कहि रहल छै जे भारतीय जनता पार्टी पश्चिम बंगाल पर धावा दऽ चुकल छै। ललित सर हमरा संगे छथि, हुनकासँ बात करब आओर जनबाक कोशिश करब जे सर ई शुरुआती रुझान तमाम एजेंसी के एग्जिट पोल सत्य होबऽ जा रहल छै और हमसब पश्चिम बंगाल में एक बार मोदी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यानी भारतीय जनता पार्टी के आबैत देख रहल छी। बिल्कुल, ई शुरुआती रुझान छै। हालांकि कनेक इंतजार हमरा सबके करबाक चाही। एखन पोस्टल बैलेट खुजल हेतै और ओहिके बाद, हालांकि पोस्टल बैलेट नहि, और जे समय एखन भऽ रहल छै ताहिसँ तऽ इहो तय छै जे एक आध घंटामे धीरे धीरे जे अहाँ देख रहल छी जे हिसाबसँ ग्राफ ऊपर नीचाँ जाइ छै, तऽ कने कालके बाद, घंटा 2 घंटाके बाद ई चीज व्यवस्थित भऽ जेतै। और निश्चित तौर पर जे तमाम एजेंसीज खास कऽ जे छै ओकर सबके जे सर्वे छै ओ कतहु ने कतहु सही होइत हमरा सबके देखना जा रहल अइ। कारण एहि दुआरे जे पश्चिम बंगालमे संभवतः भारतीय जनता पार्टीके ई पहिल बेर सरकार बनल जा रहल छै और ई बहुत पैघ जे सीधा लड़ाइ मोदी बनाम दीदीके जे लड़ाइ, ताहिमे मोदी चूँकि आगाँ होइत जा रहल छथि। हालाँकि एकटा चीज आओर अहाँके हम कहब जे पहिलेहे कहने रही जे पूर्वानुमान रहै जे 80, 82 या 80के आसपास जे प्रतिशत मतदान छै पश्चिम बंगाल लगभग लगभग करैत रहलैए, और पश्चिम बंगाल जकरा शासन देलकैए, सत्ता देलकैए, तकरा जे सबसँ कम वाला हेतै ताहिमे हमरा लगैए ममता बनर्जीके 15 सालके ई शासनकाल रहलनि हँ, नहि तऽ केओ गोटा 30 साल, केओ गोटा 20 साल, एहि तरहसँ सरकार रहलैए। खास कऽ ताहि दुआरे सबसँ कम बेर मुख्यमंत्री बदलैवला स्टेट इएह रहलैए। और ओहन परिस्थितिमे हालाँकि 2021 मे जे नैरेटिव सेट कयल गेल रहै हिंदुत्ववला और सीधे सीधे प्रधानमंत्रीसँ लऽ कऽ तमाम भारतीय जनता पार्टीके लोकसब सीधे ममता बनर्जी पर जे अटैक करै छलखिन, ओहिसँ बचैत एहिबेर लोकमे जे हिंदुत्वके एकटा चीज छलै, हालाँकि पूरा देश जखन यूजीसी पर बात कऽ रहल छलै, मोदीके ग्राफ नीचाँ हेबाक दावा भऽ रहल छलै, ताहि परिस्थितिमे बंगालके जे डेमोग्राफिकल ओहिठाम चेंजेस छलै ताहिमे कतहु ने कतहु ओहिठुनका लोक हिंदुत्वके बेसी प्रश्रय देलकै और तकरे परिणाम छै जे ई चीज देख रहल छियै। 10% अधिक मतदान भेलाके जे चीज ओहि दिन अहाँके हम कहने रही जे या तऽ ई अगर बीजेपी अगर औतै तऽ हिस्टोरिक विन हेतै और अगर टीएमसी अगर औतै तऽ फेर बीजेपी 77सँ नीचाँ चलि जेतै और एकटा लैंडस्लाइड विक्ट्रीके तरफ जे छै से ममता बनर्जी चारिम बेर जेबाक दिस अग्रसरित हेती। लेकिन जे चीज देखना जा रहल छै ओ अलग तरहक छै। कारण एहि दुआरे जे एहि बेर बहुत माइन्यूटली, खास कऽ चाहे ओ चुनाव आयोगके प्रबंधन होय, हिंसा रहित चुनावके लेल ई चुनाव याद कयल जेतै। हालांकि आरोप ई लगैत रहलै जे चुनाव आयोग भारतीय जनता पार्टी या सरकार, केंद्र सरकारके दबावमे या ओकरा लेल काज कऽ रहल छै। सेंट्रल एजेंसीज जाहि तरहसँ एहिठाम भरि देल गेल छै, पैरामिलिट्री फोर्सेससँ लऽ कऽ तमाम सेंट्रल फोर्सेसके एहिठाम डिप्लॉयमेंट छलैए, तो तमाम तरहक चीजके बादो जे एकटा चीज हेतै जे 2005के जे बिहारके इलेक्शन रहै जाहिमे के जे राव आबि कऽ ओहि चीजके बदलि देलखिन, जे लोक पहिले टी एन सेशनके जनलकनि, जे टी एन सेशनके अयलाके बाद ई बुझलकै जे चुनाव आयोग सेहो किछु होइ छै। आओर 2005के जे बिहारके इलेक्शन रहै, के जे राव जे हिसाबसँ बिहारमे इलेक्शन करबेने रहथि, तऽ हमरा लगैए ज्ञानेश कुमार बंगालके के जे राव जरूर एहि चीजके प्रेडिक्शन कयल जाइ छलै जे साबित हेता। हँ, ई जरूर छै जकर सत्ता रहै छै तऽ विपक्षके द्वारा ई बात कहल जाइ छै जे चुनाव आयोग जे काज कऽ रहल छै से ककरो आओर इशारा पर कऽ रहल छै या कयल जा रहल छै। ई राजनीतिक बयानबाजी छै, ओ तऽ हेबे करतै, लेकिन जे ट्रेंड हमरा सब देख रहल छी ओ ट्रेंड बदलावके छै। आओर खास कऽ एहि बदलावके बंगालके जहाँ तक बात छै तऽ बहुत खुलि कऽ लोक बजै नहि छै। आओर एकरे छै जे एक्सेस माई इंडियाके प्रदीप गुप्ताके जे सर्वे या तऽ प्रदीप गुप्ताके लोकसभा चुनावसँ लऽ कऽ तमाम तरहक जगह पर जे हुनकर प्रेडिक्शन गलत रहलनि हेँ ताहिके लऽ कऽ ओ जोखिम उठेबाक कोशिश नहि केलथि, लेकिन बंगालके अन्दरसँ जे हवा छलै ओ कहि रहल छलै जे नहि, एहिबेर चीज बदलि रहल छै। आओर माँ माटी मानुष पर जे छै से हिन्दुत्व कतहु ने कतहु भारी रहलै। तऽ ई तकरे पुनरावृत्त ई रुझान देखा रहल अइ, ई पुनरावृत्त तऽ नहि कही, ई रुझान देखा रहल अइ। आओर हमरा लगैए जे भारतीय जनता पार्टी जहिना बिहारके जितबामे सफल रहलै, झारखण्डमे पहिलेसँ ओकर सरकार रहैत रहलैए, एखन हालाँकि हेमन्त सोरेनके सरकार छनि, लेकिन बीजेपी बहुत बेर ओहिठाम सरकार बनेलकै। बंगाल बाँचल छलै, पश्चिम बंगाल, तऽ भारतीय जनता पार्टी असमके क्लियर मेजोरिटीके बाद हमरा लगैए जे ई एकटा किला छलै, जे अभेद किला छलै, जे एखन तक भारतीय जनता पार्टी भेद नहि पायल रहै। तऽ ई भारतीय जनता पार्टीके जे नेता सब छथि से आइ बहुत आरामसँ सुति सकै छथि। हालाँकि फेर एक बेर कहि रहल छी जे एखुनका ट्रेंड छै आओर ई ट्रेंड केना ऊपर नीचाँ होइ छै से हमसब 2015के बिहार इलेक्शनमे देख रहल छलियै, जे ओ 2014मे नरेंद्र मोदीके एनाइ आओर ओहिके बाद वैलेटवला चीज जखन खुललै तऽ सीधे एकदम 180-85 भारतीय जनता पार्टीके जाइत देखेलै। लेकिन जेना जेना ट्रेंड अबैत गेलै, समय बीतैत गेलै, तऽ फेर चीज स्थिर भऽ गेलै। तऽ एखन बहुत हमरा लगैए जे भारतीय जनता पार्टीके जे लोकसब छथि, बहुत बेसी जश्न मनेबाक आवश्यकता नहि छै। ई ट्रेंड छै, लेकिन ई ट्रेंड किछु ने किछु जरूर कहि रहल छै। एकटा आओर सवाल सर, जे सत्ता पक्ष यानी तृणमूल कांग्रेस द्वारा बार बार बेर बेर ई कहल गेलै जे बाहरी बनाम भीतरी, यानी जे ओतुक्का निवासी छथि हुनका जरूरत छै बंगालमे रखबाक, बशर्ते कि जे बाहरसँ आबि रहल छथि यानी भारतीय जनता पार्टीके एज देबाक जरूरत नहि छै। लेकिन हमरा लगैए कि ई जे शुरुआती रुझान छै ओहिमे ओहो चीज विफल होइत हमरा सबके देखना जा रहल अइ। एहिपर की कहबै? कियाकि एहिपर जवाब हुनका सबके लगातार भेटैत रहलनि हँ। भारतीय जनता पार्टीके स्मृति ईरानी सेहो अपना वक्तव्यमे एहि बातके रखलखिन जे ममता बंदोपाध्याय के छथि जे ई डिसाइड करथिन जे के बाहरी आओर के भीतरी छै। नहि, देखियौ, संविधान, मौलिक अधिकार इत्यादि इत्यादि, संसद भवनके बाहरमे हमरा सब ठाढ़ छी। आर्टिकल 21सँ लऽ कऽ तमाम तरहक आर्टिकलके बात होइत छै आओर एहि देशमे केओ आदमी कतहु रहि सकैए अगर ओहिठुनका ओ वोटर छै। पूरा देशमे कोनो भारतके कतहुके नागरिक छै तऽ देशमे कतहुसँ ओ लोकसभाके चुनाव लड़ि सकैए, आओर जँ एहि स्टेटमे कतहुके मतदाता छै तऽ ओ चाहे ओ कतहुके होइ, मूल ओकर घर कतहु होइ, लेकिन ओहि स्टेटमे अगर ओ वोटर लिस्टमे छै, ओहि स्टेटके चुनाव आयोग अगर ओकरा ओहिठुनका मतदाता मानि रहल छै, तऽ ओहिठामसँ विधानसभा चुनाव लड़ि सकैए। दोसर बात, बाहरीके रखबाक छै, बाहरी बनाम भीतरीके जहाँ तक बात छै, तऽ पछिला बेर देखलियै अपने सब जे ममता बनर्जीके चैलेंज दऽ कऽ शुभेन्दु अधिकारी हुनका हरा दैत छनि। आओर ककरा लड़ाइ ककरा ककरा बीचमे छै? नरेंद्र मोदी केंद्रीय नेता छथि, देशके प्रधानमंत्री छथि, अपना पार्टीके सर्वोच्च पदके अवेल करै छथि, तऽ ताहि दुआरे ओ ओहिठाम जाइ छथि। अमित शाह देशके गृहमंत्री छथि, भारतीय जनता पार्टीके नंबर 2 के नेता छथि, तैँ ओहिठाम प्रचार करैके लेल गेला। लेकिन ओहिठाम के? ओहिठाम दिलीप घोष, ओहिठाम शुभेन्दु अधिकारीसँ लऽ कऽ तमाम तरहक जे बंगाली लोक छथि सएह छथि। ओहिठाम कते प्रतिशत बाहरीके ओहिठाम टिकट देल गेलैए, चाहे एहि पार्टीके द्वारा या ओहि पार्टीके द्वारा? तऽ ई बाहरी बनाम भीतरीके जे बात छै, ई जस्ट एकटा पॉलिटिकल नैरेटिव सेट करैके एकटा ई चीज भऽ सकैत छै। तऽ 15 साल कम समय नहि होइ छै ममता बनर्जीके, 15 साल। आओर पश्चिम बंगाल जे छै से बिहार नहि छलैए जे नीतीश कुमारके 20 साल बिहार भेटलनि तऽ हुनका रोड बनबैमे 20 साल, ओ कहै छथिन जे ई रोडेके हमर उपलब्धि अइ। पश्चिम बंगाल कहियो एहि देशके राजधानी रहै छलै, ओकरा लग तमाम तरहक चीज छै, ओकरा लग शिपिंग छै, मतलब डक छै सँ लऽ कऽ तमाम तरहक चीज जे छै से ओकरा लग हर मार्ग छै जाहिठामसँ बिजनेसके तमाम चीज ओहिठाम रहि सकै छै। ओ ऑलरेडी देशके महानगर छै, ई भारतके एकटा बहुत बड़का हस्तीवला जगह छै। आओर ओहि जगहपर अगर कोनो पार्टी, कोनो नेताके 15 साल अगर भेटै छै, ओ 15 साल कम नहि छै। तऽ ठीक छै, ई पॉलिटिकल नैरेटिव सेट करैके एकटा ई एजेंडा भऽ सकै छै जे 15 साल कम भऽ सकै छै। माँ माटी मानुष सँ लऽ कऽ तमाम तरहक चीज, जय श्री राम, रसगुल्ला इत्यादि इत्यादि। अपने सायोनी घोषके बात करै छलहुँ हेँ जे मोदीके एहिठामसँ रसगुल्ला खुआ कऽ एहिठामसँ गंगा पार या जमुना पार करायल जेतनि, गंगा जमुना तऽ नहि, गंगा पार करायल जेतनि। तऽ ई ठीक छै, पॉलिटिकल जे लोकसभ छथि ओ किछु बयान दै छथिन। आओर इएहके पाछाँमे इएह संसद भवनके नवका गेट छै, ओ पुरनका संसद भवन छै। आओर इएह जखन अबै छथि तऽ एहिठामसँ जे बाहरसँ चीज निकलि कऽ अतै तऽ देखबै सभ नेता एक दोसरसँ हाथ मिला रहल छथि। पॉलिटिकल स्ट्रेटेजी अलग छै, पॉलिटिकल जे बयान छै ओ अलग होइत छै, लेकिन ओहिसँ इतर जखन संसदमे सभ प्रवेश करै छथि तऽ बड़ा खुशहाल माहौल रहै छै। जनताके देखेबाक ई सब बात छै जे हम पक्षमे छी, हम विपक्षमे छी, लेकिन जे ट्रेंड सेट भऽ रहल छै ओ बड़का बदलाव छै। आओर हमरा लगैए जे अबैवला समयमे आब पश्चिम बंगालमे खास कऽ ममता बनर्जीके ई आत्मावलोकन करबाक चाही जे चाहे ओ क्लब पॉलिटिक्स होइ या फेर एहन तरहक जे चीज छै, तकरा पश्चिम बंगालके जे आम जे जनता छै से आब माँ माटी मानुष पर जय श्री राम कतहु ने कतहु भारी छै। आओर एहि बेरके जे खास कऽ बात छै ताहिमे भारतीय जनता पार्टीके द्वारा ई नैरेटिव हिंदुत्वके नहि सेट कयल गेलै। ओहिठुनका जे लोक छै, आओर खास कऽ पछिला साल जे हमसब कुंभ देखने छलियै आओर कुंभमे हमसब 20 दिन रहल छलहुँ हेँ, आओर पश्चिम बंगालसँ जे गाड़ी या जे लोक एलै कुंभमे ओ हमरा लगै छलै, हमसब तखने बात कऽ रहल छलियै जे एहि बेरका चुनावमे शायद किछु ने किछु परिवर्तन हेतै, आओर ई लगैए तकरे जे छै से ई चीज परिलक्षित होइत हमरा सबके देखना जा रहल अइ। खैर, किछु काल आओर हमरा सब प्रतीक्षा करी आओर आगू देखिए जे फाइनल जे परिणाम छै, यानी एकदम की निकलते, और ताहिके बाद हमरा सब पर विस्तारित रूपे बात करब। 30 साल के सीपीएम के राज के ध्वस्त करैत एकटा सिंगूर आंदोलन से नेत्री बनि कऽ ममता बंदोपाध्याय राज्य के सम्हाले छथि और ओकरा बाद आब हुनका से 15 साल के बाद भारतीय जनता पार्टी के हाथ में ई राज जाइत हमरा सबके देखना जा रहल है और प्रतीक्षा करै छी और आगू हमसब विस्तार रूपे पर बात करब। नमस्कार, धन्यवाद।